मम्मी ठीके छियै गोर लागै छियौ ये केना छियै केना ये जाके अपना साइड गप करू ने तऽ हमरा साइड कते आबै छी गप करै लए ये खा लेलु यौ खाली ने खेलिए तऽ तैसे कि अपना साइड जाके गप करू ना तोरा दिमाग नहीं हो तब तो मार मारबो हमसे बुझ ले मम्मी राखै छियौ कथी कथी भेलै अबे अपना साइड अबै गप करै लए अपना साइड में और अथिए ने होय सब दिन हमहूँ सब जखन जमीन है फाड़ि दे तो तोरा आँखि में मारा छलुआ छाले बाट जैते ने तो बिसरि कऽ चलि गेलियै तऽ बिसरि कऽ चलि गेलियै फाट बखरा है जहिया से बियाह भेलै तहिया से देखै छियै ओकरे टा एकटा बहु है ई हाथ बड़ दुखाय है हाथ दुखाय हाँ। तला ने दाब दै छी टेटाय है बहुते देर से टेटाय है अहाँके कहैत रहै छी काम धंधा नहि कोनो करू तैयो जाइ छी जबरदस्ती करै लए बैठू तो बैसल रहू तऽ हम करबै ने अरे बाप रे बा एकरे टा एकेटा बहू है एते कतौ बहू के सेवा करे दिमाग खा कऽ है धऽ देने आब की करू भिन्न छी तऽ आब नहि बजै छी सुनै छियै कथी यानी आउ देखै छी छोड़ा के रे जहिया से यानी आ न तहूँ उद्ध जकाँ रहै छै ओतऽ ओते रिसेव तऽ के क्या रिसाइ छियै तऽ- कोनो गुप्त बात रहै फुसुर फुसुर करे के तऽ टोल भैया के जना दै छै कहू बैठ ने ओ छोड़ा के देखै छियै हाँ जखनी तखनी बहू में लागल आ तै बाजी कतेक बेर झगड़ा भेलै जे बियाह भेल बहू के मूड़ी पर नहि चढ़ा तऽ एहि जगह टटाल रहतै हे गर्दन उड़ा देबो हमरा नहीं है शौक जे बहुत चांडिल पर जाकर डांस करे बुझलही ना अहाँके तऽ वएह से देखल नहि चाहिए ने अपना जे छीनू इहे लोल कते? सम्हारि कऽ लोल सम्हारि कऽ मरद एहन रहके चाही जे मौगी कंट्रोल में रहे वो भेलै मरद तऽ कंट्रोले तऽ छी लोल बजबै छै तो नहि बजबै छी माय के हाथ दुखाइ छलै की हाँ। ताहि दुआरे अहाँके अहाँ कहली कि हम चला दै छी तऽ हम कहली चला लू नहि तऽ हम अपने चला लेब हमरा छै ताहिमे अहाँके हम थोड़े काम करऽ देब बेटी जी अहूँ ने बड़ा पागल छी लेकिन छोड़ि दियौ, भऽ गेल। भऽ गेल चल रुकू फोन बजलै घरमे हम फोन उठौने अबै छियै होतै होतै गे माय गे भऽ गेल आब खाना काटि दै छी गे माय कते थाल भऽ गेलै गे माय गे गे माय गे तेहन पहाड़ केने छै तऽ सार तोरा चूड़े के मारि देतौ गे भैया भैया बचाउ नैया अब तोरा पार में चलि जेबा तब ई तऽ हमर रोड है उठाही ना उठाही ना उठा दे उठा दे हम केना भाव दे हमें भिड़िए कहै छली बाबू के सेवा नहीं कर उठना उठना ए एकरा छाती है टूट गेल एकरा लग चल जना दे तो ऐसे उठा दो अस्पताल लऽ जाओ केना उठा दियो तोरा पार में चलि जेबो त हमरा गाड़ पड़े हमरा घरवाली के गाड़ पड़े गोर लागे छी लऽ चलू ना त एम्बुलेंस के ढौआ दियो ना तब ना लेबै दवा कहाँ से भैया कमा के दही भिन्न भिनाज भऽ जाए लऽ जाउ अपन उठा गे माय गे ना ना जमा छाती के हड्डी ये कछु दाम दियो ना अहाँ पकड़ दियो हम नहीं गे पकड़ माय गे ले उठबू कनिया ले दिया गे माय गे छाती के हड्डी है टूटल ओकरा निमन से लऽ जइयो या माय गे माय गे ये ला दै छियै कनि साथ बढ़िया डॉक्टर ला हड्डी डॉक्टर ला जाए ये अहाँ ना जैतियै तऽ नहि हेतियै हम केना लेने जैतियै ओ बपौटी बड़ सब महिला भए के गेलै यऽ अहाँके तऽ यही रहैया अरे घर वाली पहाड़ है तऽ उठा के लऽ गेलै ने बजरंग बली जका वाह चिंता करैया एकरे सन के कमजोर है घरवाली एक केर मारे छै तऽ 4 दिन बोखार लगे देखियो ओकरा घरवाली के एक पटका 3 पटका खसलैया आ तब उठा के घरवाला ले के भेल आ पुलिस नहि मारू बुझलियै ने बाबू हो बाबू हो एहन लीला आइ हमरे घर में भेलैया एहन कतौ भेलैया जे घर वाला के घरवाली पीछ देतै रे ई गे कतऽ गेलै एनी या न तो नहि सुनै छी गै कथी भेलै घर वाला के सपोर्ट में रह अखनी अपना सबके मौका हो जतेक उड़ेबे ततेक उड़ो तऽ अहाँ लंका में डंका पीटू ने हमरा नहि पीटे के डंका ए तो तऽ लंका में आगि लगवा वाली छै अहाँके अहाँके तऽ बड़ खुशी मिलैया गिरलै तऽ चुपे चापिए बैठ आ कही ए आइ काल्हि जमाना उल्टा भऽ गेलै भौजी। कथी भेलै यौ बौआ? बाप रे बाप, गौर केहन करू गौर। आइये कथी के हल्ला होइ छल अंगना में? हमरा घरे हल्ला नहि भेलैया, बात बुझबै तऽ अहाँ सक्के पड़ि जाय। ये तऽ कहू ने तहन हम शक में पड़ब। आइ काल्हि के जमाना में घरे वाला के घरवाली पीच दै। घर वाली पीच दै छै या? हाँ। ये तऽ हम कहियो पिछलू अहाँके। तो चुप न, तो तऽ मुइल बिलाड़ि छै। ये भेल लै कथी से कहू ने। हमरे घर में नहीं है हमर भाई पीपी। हाँ। अपने है एतनी टा क्या हाँ। पठरू। हाँ। आ घर वाली है केने एकदम से भैंसी खिया खिया के मोट केने जाइ छलैया। समझाबै छियै छौड़ा के, नहि बात बुझी। आ आइ की भेलैया, घरे वाली ओहि छौड़ा के पीच देलकैया। हैं? ये, कोनो गाड़ी घोड़ा थोड़ी छै से पीच ना जेतै। गाड़ी से कोनो कम है? अरे बड़का स्कॉर्पियो तो कर बहुए है। उ तऽ है तऽ उ छोड़ा करै ले की गेलै से ओहिना पीच देलकै। बहू के सेवा करऽ गेलै। बड़ सेवा? हाँ, सेबै छलैया। गेलैया कि मौगी खसलैया, छौड़ा कुहरि गेलै, लऽ गेलै उठा के, एम्बुलेंस नहि केलकैया। ए उ की कहै छै कनिया खसै छलैया? हाँ। ए हमहूँ तऽ कहै छै कथी कहै छै पीच देलकैया। सुनू ना भौजी, रे छाती के हड्डी घर वाली तोड़ि देलकै, कम भारी बात है? हो बा हो बा। आ हॉस्पिटल लऽ गेलैया हड्डी डॉक्टर लग। हॉस्पिटल लऽ गेलैया? हाँ, हम तऽ जेबे न कर। तऽ गाड़ी जब नहि सम्हरै छौ बेटा के बहू तऽ गाड़ी पछाड़ी करैत कथी लए रहै छै? सुनलही, सुनलही कथी कहलकै? इहे हम तोरा सिखबैत रहै छियौ तऽ कहै छै ओकरा बात में नहि पड़ू। हम जब बजबै तऽ ई हमरा चुप करैत रही। है कैले चुप करे आ छोड़ू ने ओकरा आर कथी है पीचो पाचो राखो। हाँ। कनियो दिमाग नहीं छगर घरवाली की है। रे ओकरा दिमाग रहते तऽ अबिते देरी भिन भिन करा देत हमरा सबके। देखी तऽ ओतने टाके केना के पीपी के चिप देलकै। आ छोड़ू हम जाइ छी, हम काज से जाइ छलियै। होते होते जाओ। जाइ छी। सुनै जा जा लोक सब, आइ काल्हि जमाना उल्टा भऽ गेलै। सब गोरा सुनै, अपना अपना बहू से बचि कऽ रह, नहि तऽ सबके पीच देतौ एक न एक दिन। ओना नहीं है, अहाँ ढोल ला लिअ, पीपी ला लिअ, हल्ला करे बजबू, बुझलियै गै ना? सचेत रहतै ने सब गोरा जे घरवाली पीच दै है। तऽ चलू तऽ हमहूँ अहाँके पीच दै छी, कहियो भए ने जा अहूँके हम पीच दी। तो हमरा पीचबे, तो हमरा पीचबे। एक चाट मारै छियौ तऽ 3 दिन रहै छै दाँती लागल रहै। वएह खातिर हेपै छियै तऽ अहाँ। चल चल न पीछे, हमरा केना पीछे छै, चल न निकाल, चल निकाल। चलू ये आराम से ठीक भऽ जेतै। बुझाय बानर के हड्डी जोड़ लगा। गे माय गे, हाँ ये हड्डी नहीं मिलै छलै, कुत्ता के हड्डी नहीं मिलै छलै तऽ बानर के लगा देलकै। ओ, ओकरे लगा चलि देलकै। एलियै। तू सब हमरा से मिलबे कथी कहै छै, हट गई माय गई। चलू ना। जौर जरि गेला एठन बाकी है। बेसी नहीं बजा भाव करा। बौआ ये बौआ ठीक छी ना? हड्डी टूट गेल छाती के, गई माय गई। गे माय गे, हड्डी एहन टूटलै दीदी, जुड़ले नहीं जुड़ल छलै तऽ बानर के हड्डी जोड़े जोड़ के लगा देलकै, सी देलकै। बानर के हड्डी? हाँ, डॉक्टर फ्रिज में रखने छलै। अकरा देखू ना। बाह बाह। भाग मनाओ भौजी जे बानरो के हड्डी भेट गेलै। हाँ। नहीं तो कुत्ता के नहीं मर्डर कऽ के लगा दी। दवाई औरी देलकै, कहलकै ठीक भऽ जेतै। सिरो से पिस्ता धोइ दिए ना आ हड्डी साडी सब तोड़ देला, बानर के हड्डी लगमे पड़ला। के कहलकै हम पिचलियै से? तऽ पिचलकै के कहतै? ए भैया के तो रहैया हम मौगी अपन- हवा जका ये मर के बात ओ मर, ओ मर के चुगली ओ मर, पेट नहीं भरे है भेलै? मन मेहरा कहीं के। भोग डोलैया मुंह बोलैया। हाँ, तो मुंह नहीं बोलते तो कथी बोलते? तऽ तोने ओकरा पिचल है, हम समझ से देखलियै। तो हल्ला करे के कोन जरूरी है? ए तऽ कतऽ दुनिया में देखै जे घर वाला के पीच दै है घर वाली हैं? आए सच्चे में पीस देला कनिया। मर्दाना के कहै तऽ ओकरा नहि कुछो बजू ओकरा बारे में। भौजी यदि ओ हंडी रहतै तऽ पचकि गेल रहतै, भाई छलैया जे बचि गेलै। आइया भैया हैं? ल जाय काल में तो ल गेली हैया नहीं, ओते ओते कनै छलै मरै छलै तऽ आइ अखन उलहन दै छियै, लाज नहीं होइया? उलहन नहि दै छियौ। आइ जे हम ओकरा उठा कऽ भाई के लऽ जितियै तऽ तोरा आदत पड़ि जैता, सब दिन हमरा भाई के पीच दीता, हम उठा कऽ लऽ हाँ, जितियै। ठीके तऽ कहै छौ हैं? कि हम मूर्ख जकाँ बात करै छी। भैया हम कहि देली ई ठीक भऽ जैथिन आ नहीं तऽ हम जेहन से राखि देब। कहि देली हमहूँ चुप नहीं रहब, अहाँ तऽ चुपे रहै छी। लड़ऽ नहि हो, झगड़ा कर ना, झगड़ा कर ना। कनिया ठीक ठाक कऽ देब। अहाँ ओकरा नहि पिचलियै? हैं? ऐ, ये यहू तऽ एक नंबर के खत्म छियै दीदी। ऐ, अहाँ दुख में अहाँ तऽ दिलासा दिए आयल छी कि अहाँ हमरा ताना मारल छियै। हाय ओहे तऽ कहली। सीरियल बाली कहीं के सीरियल देख देख के देखी ना। ए नीक बात कहै छी तऽ हमरा के। हमर घर आके तो ऐठू नहीं बेसी, जाओ अपन घर जाओ। बाप रे बाप, एतऽ हमरा कोन सा रहै के है? घर जेना स्वर्ग है। भौजी ओकरा साइड नहि रहू, हमरा साइड आवा। जाओ तो निकलो एतऽ से। आओ। दोसर के दुख में हंसला आबै छियै। केहन ऐठलाही है, बेल के घर वाली भऽ कऽ ओहन ऐठलाही लोते एकरा ए लाज नहि। मौगी हवा छोड़बो ना, हम कहि देलियै। कहते मोगिया हवा तोरा तऽ सब कहतो जे मर्दनवी जकाँ घरवाली के कन्हा पर लादि के लऽ गेलै छी त छी कथी बौआ छोड़ न दियो पीछो पाछो कुछ कर चलू ए पीछा वाली गेल कि नहीं गेल हे जेबे करै छी जाओ ना ये हम जाइ छी बौआ भौजी सही के पिचलकै सही के हम देखलियै या बाबा के तो कहै छी, चुप त गे माय गे हमरा ये जान जाय अपना तू सब एक में एक झगड़ा कर छा यहाँ के भैया देखै छी मंग में हरा के आई भौजी ओहे भैया के छाती पर नागिन डांस के लिए का बाबू तो हमरा के नचनिया बुझाइ छियै छाती पर डांस करे जेबै जाओ ओतऽ से बड़का भैया तऽ कहै छल का बड़का भैया बड़का भैया सब अभी है जे ओहने अबै है जेहने के तेहने जाओ हम अपने राखब अपन घर वाला के ध्यान अरे बाबा एनी आ एनी आ राख ले ना घर में घुसा लही घर में एकरा छाती फाटल है ना घर वाला घर वाली छी त ओकरा अथी नहीं करबै मदद नहीं करबै ई एकरा आगि लागल है देह में कि घर वाली भकल लग गेलै हमरा खोजबो नहीं केलकै जलन पंक्ति भेल है एकरा आगि कैला लगतै हैं हम तऽ ई सोचै छियै जे जे आइ इलाज करलकै या फेर काल्हि खन हमरा भाई के मुंह बाटे अतरी भोतरी निकालि देतै फेर पीच देतै से कहि दै छियै ओ भैया कथी ला कथी ला हल्ला कर जाना अपन काम कर ना रे भाई रे हमर खून है हम पिचतियै तऽ कहिते भाई भाई में भेलैया ई कतऽ कहाँ के मौगी आबि कऽ हमरा भाई के करे जब पिच देलकै या तो कथी कर भाव जाना तू मार कर अहाँ लागे पिसतियै तऽ नहि ने ओकर हड्डी टूटते या अहाँ ओ तऽ अकनमी साफे बदमाश जा घर में जा मर्दबा के डर नहीं करे छै तो ओकरा जकाँ उदाम बनबे तो हो भैया हो अपने मने हल्ला कर ना लो हम जाइ छियै जा